आइ हमर पप्पा आवे वाला छै। अगर किछु अंट बंट बजलिए तऽ काल्हि से घर में रहनाइ मुश्किल भए जायत, आ खास कर अहाँ के। गेलै ई पागल मौगी। गे छोड़ी, सुनलिही न? आब ज्यादा चटर पटर नहीं करी अहाँ, नहीं तो बुझबही अपने। गई बुढ़िया, तू सब डराइत हेबी, हमरा लगे नहीं चलते। जा तोरा बुझे ना आ पटना पैदल जेनाइ बात बराबरे भेलै। नहीं जो ना, थाकि जमा अवस्था भ गेलौ। घरवारीक सब छियै यौ? पापा, गोर लगै छियनि। खुश रहत। समधिन कतौ नहि देखाइ छथिन। गई पापा के गोर लागलही न? हमरा कमर में कनी दर्द छै। हट, बहाना करै छँ, गोर लाग। गोर लागै छी पापा। खुश रहू, दनदनाइत रहू। अहाँ नहियो कहबै ने तैयो हम खुश रहबै, दनदनाइत रहबै। माफ कए दे पप्पा, ई बच्चा खनी मुंह फट छै, किछो बाजि दै, दुख नहि कर। यौ, एहने भिख मंगा से सूर्या जगह बिस्कुटो नहीं अनलक। झोरा नहि सुझा रहल छौ। बुच्ची, अहाँ ले एगो सामान अनलहुँ हँ। की? देखली, कहलियौ ना। बिस्कुट। फाटल बिस्कुट ओ दूगो। बहुत मेहनत से अनलहुँ हँ। दोकान पर किनबे के लिए कि बिस्कुट कुत्ता छीन लेलक हाथ से। जान पर खेल के ओकरा मुंह से छीन के ई दूगो बिस्कुट बचा के अनलहुँ हँ अपन बेटी दुआरे। एगो खाउ न बाबू। लियो, हम नहीं खाब ई बिस्कुट। किया? आइ हमर व्रत छियै। आइ कोन व्रत छियै? मंगल के। आइ तऽ बुध छियै। हाँ, मंगल के व्रत बुध दिन के करै छियै। एगो खा लिअ न। नहीं नहीं, हम नहीं खाब। अहीं खाउ न। नहीं नहीं पापा, हमर हमर व्रत ये आइ। कोन व्रत? शनि के व्रत छियै। शनिक व्रत बुध दिन का? हाँ हाँ, हमरा सबके एतऽ एनाही चलै छै, शनि के व्रत बुध दिना केलहुँ। नहि खेबै? ना। हमरा तऽ एहिमे 3 रुपैआ लागल छै। बुढ़वा कुत्ता वाला बिस्कुट खा गेलै। ए, बेटी खून पिए छै, बाप कुत्ता वाला बिस्कुट खाइ छै। कोन खानदान में बियाह कए देलक? ई बुढ़बा हमरा कुत्ता वाला बिस्कुट खुएलकै न, आब एकरा देखेबै ककरा से पंगा लेलकै। पार्ट 2 के लिए कमेंट करू।